भाभी, भाभी, यै भाभी। अरे सरस्वती, की बात छै बौआ? ओने हमरा बारे में ई सोच के शादी केलखिन जे पढ़ल लिखल और नीक खाना बनाबे वाली लड़की सब शादी कर रहल छी, मुदा जहन हिनका ई पता चललन ने जे हम 5 क्लास पास छी तऽ ई बहुत अपसेट भऽ गेलखिन। Oh no! एकर मतलब राति में? नहीं नहीं, ओ तऽ हम सम्हारि लेलहुँ। सरस्वती होशियार छी। मुदा भाभी, आब यदि हिनका ई पता चलि गेलन जे हम अनपढ़ होबऽ के साथ साथ खानो बनायब नहि जानै छी तऽ पता नहि कते अपसेट भऽ जेथिन, तैं हम सर हिला कऽ हाँ कहि देलियै। बढ़िया केलहुँ। लेकिन भाभी, एगो समस्या भऽ गेलै। राति में ई कहैत रहथिन जे भोरे जहन हम जायब ऑफिस तऽ चाय के साथ नाश्ता भी बना देब। आब हम की करू? Oh no! अरे पगली, नहीं तऽ हम छी ने, बना देब, अहाँ हुनका लेल लऽ जायब। आर कोनो भी दिक्कत हुए तऽ हमरा कहब, झिझकब नहि, आस्ते आस्ते सब ठीक भऽ जायत। Thank you भाभी। अरे thank you नहि, thank you. ॐ सूर्याय नमः। ॐ मित्राय नमः। ॐ रवये नमः। ॐ भानवे नमः। ॐ खगाय नमः। ॐ पुष्णे नमः। ॐ हिरण्यगर्भाय नमः। ॐ मारीचाय नमः। ॐ आदित्याय नमः। ॐ सावित्रे नमः। ॐ अर्काय नमः। ॐ भास्कराय नमः। आइ तऽ भाभी नाश्ता बना देलखिन है, मुदा सब दिन कोना की हेतै? स्वर्ग से सुंदर अछि अपन मिथिला। हेलो, के? ओ आहा, कहू ने, ऑफिस पहुँच गेलहुँ? अच्छा, की कथी? Chicken curry? अच्छा, चिकन फ्राई, बिरयानी? Oh no! हमरा हाथ के? हाँ हाँ, के खेते एते? अहाँ के दोस्त सब? ठीक छै। चपरासी एते लेबऽ ले? ठीक छै, हाँ राखू। हे भगवान, जाही के डर छला सएह पड़ल बखरा, आब की हेतै? भाभी तऽ शाकाहारी छथिन। Oh no! की करू, की करू? आब तऽ हिनका सबटा पता चलिए जेतन जे हम खानो नहि बनबऽ जानै छी। आबऽ दै छै चपरासी के, ओकरा पाइ दऽ देबै आ कहबै जे बाहर से कीन कऽ हुनका दऽ देबऽ ले, मुदा हमरा बारे में नहि किछु बाजऽ ले। A few moments later. 3:45 बाजि गेलैया, आ चपरासी खातिर खानो लेवला नहि एलैया। स्वर्ग से सुंदर अछि अपन मिथिला। हेलो, हाँ, की खाओ लेलियै? के चपरासी लऽ गेल, मुदा ओतऽ thank. नहि नहि, हमरा किछु नहि चाही। अहाँके खाना नीक लागल, हमरा लेल उएह इनाम अछि। हँ हँ, ठीक छै, राखै छी फोन। ई चपरासी झूठ किया बजलैया? एबो नहि केलैया घर, आ हम कखन ओकरा खाना दऽ देलियै? चपरासी के फोन करऽ पड़त। हेलो। हेलो। हाँ मैडम। अहाँ खाना लेब हमरा घर तऽ नहि एलियै, तहन साहब के अहाँ झूठ किया कहलियै? चलू, कोनो बात नहि, अहाँ हमरा से पैसा लऽ लेब जे खर्च भेल। नहि मैडम, हम कोनो खर्च नहि केलहुँ। हम तऽ गेल छलहुँ अहीं के घर, मुदा ओतऽ अहाँ पड़ोस में केओ बीना नाम के लड़की भेटल। ओ कहलक जे खाना ओकरा पास छै, तो हम लऽ कऽ चलि एलहुँ, आर हमरा नहि किछु मालूम। ठीक छै, ठीक छै, फोन राखू अहाँ। और हम अहाँके फोन केने छलहुँ हेँ, एहि बारे में ककरो नहि कहबै। एहि बीना के हमरा बताबऽ पड़त के अइ ई। आगे खेलरी, तोरा हमरे से भेटलो खेलै लेल? के छै गे तू? स्वर्ग से उतरल अप्सरा समझै छै खुद के? हमर पति के खाना तू क्या भेजलही? तू लागे के छै हमर पति के खाना भेजऽ वाली? ओ हमर पति छथि, हम हुनका खाना भेजियौ आ नहि भेजियौ, तोरा की? ओ हमर मर्जी अछि। हमरा दुनू के बीच में आबऽ वाली तू के? हमरा पति पर दिल आबि गेल की? अगर एते मोन पनियाइ छौ दोसर पति के देख कऽ, तऽ ककरो से शादी कऽ ले, आ पराया मर्द पर नजर की करेने छन? ऐ ऐ छौरी, तोरे नाम बीना छौ ने? हमर पड़ोस में तू ही एकटा कुमारि छे ने? बाज ने, बाजे किया ने छे? चश्मिश, तू हमर पति के बिरयानी किया भेजबेने रही? बाज, जल्दी बाज, नहीं तऽ एते झोटा पकड़ कऽ आ रगड़ देबो। ककरा से पूछ कऽ भेजबेलही? हमर सेन तोरो सेन लागै छौ की जे तरस आबि गेलौ? हुनका भूखल नहीं देख सकलही? की सोचने रही जे चुपचाप सबटा खेल खेला लेब आ हमरा पतो नहीं चलतै? है, एते आगि लागल छौ ने, तऽ कतौ और जाके बुझा ले। आइ के बाद अगर हमर पति पर नजर उठा के देखले ने, तऽ ई आँख और ई चश्मा खोलि कऽ आ मुँह काला कऽ देबो, बुझलही? अगर तोरा ई लागै छौ जे हम अनपढ़ छी आ तू किछो गिटर पिटर क क आ हमर पति के फंसा लेबे, तऽ तू बहुत गलत समझै छें। तोरा हमर पति ने थूको नहि फेकतौ, किया तऽ बाकी बहुत एहन चीज छै जाहिमे हम तोरा से बहुत आगा छी। सरस्वती, गुस्सा में इंसान अपन काबू में नहीं रहे छै। आ अहाँ ई बात साबित कऽ देलियै। अरे कते लंबा चौड़ा भाषण सुना देलियै बेचारी के। ई जानहो के कोशिश नहीं केलिए कि ओकर गलती की छै। अरे जनितो छियै कते नीक दिल के लड़की छै ओ। हाँ हाँ, अहाँ तऽ तरफदारी करबे करबै ओकर। आखिर किराएदार अछि ओ अहाँके, आर हम के छी? बस एकटा पड़ोसन। सरस्वती, हद से ज्यादा। बस अब अहूँ के बारे में समझ गेलहुँ। ओहि दिन ई चेन अहाँ हमरा एहि लेल पहिरेने रही ने जे कोनो दिन हमरा किछो सुना सकी। ई लिअ अहाँ के चेन। सरस्वती, अहाँ एकटा और गलती कऽ रहल छी। हाँ, हम गलती कऽ रहल छी। आ ओ अहाँ के चश्मिश, ओ तऽ पुण्य के काज कऽ रहल अछि ने, जे हमरा पति पर डोरा डालि रहल अछि। काल्हि भेने अहूँ के पति पर डोरा डालत, मुदा अहाँ के कोनो फर्क नहीं पड़ऽ वाला है, किया तऽ अहाँ के पति के उम्र भऽ गेल अछि। लेकिन हमरा फर्क पड़त, किया तऽ हमर पति जवान और खूबसूरत अछि, आ ऊपर से भोला सेहो। हमरा तऽ हुनका दुनिया के नजर से बचा के नहीं राखऽ पड़त। सरस्वती, अहाँ बिना सोचने समझने बहुत बाजि रहल छी। रह दियौ भाभी, हम अहूँ के ने बहुत इज्जत केलहुँ। आइ के बाद अहाँ के मुंह नहीं देखब। रुकू, जहन जाइते छी तऽ जकर ई चेन छै ओकरा वापस करैत जाउ। की मतलब अछि अहाँ के? ई चेन अहीं ने हमरा गला में पहिरेने रही। ई चेन हम अहाँ के गला में डालने जरूर रही, मुदा ई हमर नहीं अछि, बल्कि बीना के अछि। जै दिन अहाँ विवाह कऽ कऽ आयल रही ने, तऽ सब अहाँ के अनाथ अनाथ कहैत रहे। ओएह बीना जेकरा अहाँ चश्मिश कहलिया ने, ओकरा देखल नहीं गेलै। जनै छी ओ की कहलक? भाभी, एकटा औरत अपन बचपन से जवानी धरि के सबटा याद और रिश्ता के छोड़ के बहुत उम्मीद ल के अपन पति के घर आबै छै। एक तऽ ओकरा जीवन में कोनो रिश्ता नहीं छलै, जहन रिश्ता भेलैया तऽ पहले ही दिन ओकरा साथे कियो एहन बिहेव करे ई ठीक नहीं छै। ओ हमरा लेल बड़की बहिन जेना अछि। भाभी, ई चेन ओकरा पहिरा दियौ। भऽ गेलै, भऽ गेलै सत्यानाश। हमरा से आगि लागि जाय हमर एहि जुबान में। बिना सोचने समझने पता नहीं की सब बाजि देलियै। एहि लेल सब कहै छै इंसान के पढ़ल लिखल भेनाइ बहुत जरूरी छै। हम ओहि बेचारी के दिल दुखा देलियै जे हमरा अपन सगी बहिन जकाँ समझैये। बीना, ओ बीना, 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 जय बीना, हमर बहिन, हमरा माफ कऽ दे। हमर मैत खराब भऽ गेल छलै जे बिना किछो सोचने समझने तोरा गलत सोचि लेलियौ और कते अंट संट सुना देलियौ। लेकिन तोरो तऽ किछु बाजऽ चाही ने, मगर तू कोना बजते? हम तोरा बाजऽ कहाँ देलियौ? आब हम समझ गेलियौ तू हमर पति के खाना किया भेजबेलही, ताकि तोहर बड़की बहिन के गारि नहीं सुनऽ पड़े। गै सुन ना, हमरा से बात नहीं करबिही की? नाराज छै? देख न इम्हर, तोहर दीदी तोरा सामने हाथ जोड़ कऽ ठाढ़ छौ, माफी मांगि रहल छियौ। अपन दीदी के माफ नहीं करबी? एगो शर्त पर। हमरा तोहर सब शर्त मंजूर है, कह ना। 10 दिन के अंदर अंदर तोरा खाना बनाबे के सबटा विधि सीखऽ पड़तो। 10 दिन के अंदर? लेकिन के सिखेते हमरा? हम। तू? मगर हम सीख पेबै? ओ सब तू हमरा ऊपर छोड़ दे। नहीं सीखबे तो जीजाजी के हम अपन हाथ के खाना खुआ खुआ कर अपन बना लेबो। मंजूर? मंजूर। गुण छै त अवगुणो हेतै, जेना भोर भेला पर राइतो हेतै। गुण छै तऽ अवगुणो हेतै, जेना भोर भेला पर राइतो हेतै। गुण अवगुण के मिला कही बनै छै सर्वगुण संपन्न, सर्वगुण संपन्न, सर्वगुण संपन्न।